पछिला 4 बेर 5 बाजी बहरै छी आ तैयो न मन के पता गिर पड़े। करबै त करबै कथी, भगवान देने नहीं है जे घरो दुआर बान्हि ले। आ एक त लॉकडाउन लोक के अपने जे है से पूरा है अथी भ गेल। सुनू न, हां कह गेलै अहाँ के ओतऽ के काम? काम भ गेलै, कनिका गोबर पाथर के छलै बड़ी टाके भ गेल, रौदा उगल। सुनू न पहिले हमर बात, घर में सामान सब खत्म है, कहली 1 लीटर तेल ल लेब। एक तेल सठि गेलै त नै, ओ दिन 2-2 बाजी अही परोड़ के अथी तरुआ भंटा के तरुआ त कचरी केना ने खइए, पूरी पकैने रहे त जरलहबा तेल रहे त रखते त खराब नै होइते, तै पर न क लेलिए। लो 1 पौवा हरद ल लेब आ 2-4 टा सब्जी ल लेब, सब्जियो नहीं है। लो जाओ तो झोला है, लो आ जल्दी आए, बहु हमरे नहीं घूमे फिरे लागब। अखनी करला हौ न? हां अखनी करला कहां ऐसे? अच्छा ठीक है, जाय छियै ल लेबे। हां जो आ कह देली टाइम जे लागल त फिर देखाब, हमरा भूख लागल है, जल्दी ल के आए। हां जो न लबै छी न कंठ पर चढ़ जेबै त थोड़बे कोनो काम होतै। गे दैया गे दैया गई, ओते दिना से जाय छलियै हम बाजार त एते रुपैया नहि दै छलियै। आ तेल खाय के जब मौगी के शौक है, एते एते रुपैया तेल में लगाए अपना दिमाग से काम करब। बाबूजी आए या बाबूजी, कथी भेलै? कंठ में कथी कंठ गोला भ गेलै त चिचियाइ छियै? काम क केले त कंठ में केला कंठ गोला भ जेतै। ए अहाँ काम क के एलियै? हमरा त नहीं पता छलै। नहीं, खेत में गेल छलियै देखै ले हम। खेत से अहाँ के बेसी जुबान चले लगल है त खाइ ला दिया त खाइ ला अभी नहीं बनल है। कथी सब दिन होइ छै काम में त खाइ ला नहीं बने है। भैया के भेजने छी सामान लाबला, खाना नहीं बनल अभी हेतै त खाना बनेबै। हर जते ते खर खा बकरी खा चार। आय के भाई हमरा बकरी कहलिए, हमरा बकरी कहलिए? आय एते लंबा चौड़ा भैंसी जेहन आदमी के अहाँ बकरी कहबै? आय त लक्ष्मी कहिए। ए मुंह समार के बाजू, भैया लेते तहन हेतै, बुझलियै? भैया भेजने छियै जब भी आबै काम त तब खाइ ला ले। मुंह पर गोस चिर दू त बकरी खाए या चार वाला बोल। क्या दैया क्या दैया गई, कते दिना छलियै 6-7 महीना मेकअप के सामान लेला भ गेल। आ मौगी के ढौआ मंगै छलै त नहि दै छल सौखिन। आइ त पूरा तेल तेल छोड़ि के पूरा मेकअप ल लेली, पूरा मेकअप के सामान ल लेली। ई लॉकडाउन ने त हमरा बड़ छल से हमता लागल। आ ओना जे जेबै घरे त मौगी बात कहतै, ओइसन टिकली सेनुर क लै छियै जे मौगियो देखते त प्रेम क लेतै, कहते कते निमन मर्दाबा भ गेलै। गड़िए ने बैठ के पूरा बंदी अथी भ गेलै हमर गड़ी के, त लागि गेलै कथी न कथी। अहिना बैठ जाइ छियै आ बढ़िआँ से मेकअप उकअप क लै छियै। सोचिन अखनी घर कहने करुआ तेल खाइए गे भै खौ की करुआ तेल खा, इहे त बड़ महगा देलकै, 300 के उहे दऽ देलकै। लिए पेटी सेनुर टिकुली कुछो ने घर ने रखने रही है। वाह वाह बोहु गोही घर। ये मेकअप बढ़िया से क लै छी, तते चिकन जे भ जेबै न बाजार ने जाइ छियै त मार कुन के छाड़ा सब हुलकी बुलकी मारैत रही हमरे। ले पेटी ओ पेटी क लै छी बढ़िया से। गया दैया गे दैया गे दैया गे दैया कते चिकन लगै छियै गाय, बढ़िया लगे। कमे कमे के खर्चा करू, फेर जे लॉकडाउन भ जेतै त हमरा बड़ दिक्कत, बड़ दिक्कत। हमरा लॉकडाउन भ जाइ है त बड़ टेंशन भ जाइ, ताहि दुआरे कमे कमे के खर्चा करबै। देखी त टिकली बिना मुँह सुन्न लगै छल। इधर कते चिकन लगै गए, बड़ महगा छलैया। मुगी बचतै त कहबै बोलू तहूँ 2 साँझ क ले। हैं हमरा ने ओ सब अगरम बगरम निमन लगैया। तते गोर भ जेबै ने चम चम कर, आ छाड़ा सब जे हुलकी मारतै तकर देखा देबै लडुआ। आ भैया ओइ पे बैठ के कथी करै छ? ओइ मारा छर ने देखो ने छियै तकारी लके आला जाउ नी नहीं बाज अखनी तकारी लके आला मन है घर भेला चुपचाप मोगी सुनती। हम गेलियै खेत काम क के कहलियै खाइ ला गाछ सुनला पहिले या मोर बुहिए रखिन ते हम सराधुआ हम टुकड़ी टुकड़ी क त गाछ पूरा चाहे ला खाली मेकअप लगबै छ त हमरा मेकअप से तो कैला जरे छै त कारी खोरनाठ त पहिले गाछ सुनला कथि कहै छियै ना कह ना। हम ले खेत कुदार गदी खेत में कुदार लके हां काले काइला दिया त कहे नहीं तरकारी और भैया गेल बाजार के कहल के से कहल के या त हम बाजारे गेल छलिया बहुते रौदा छलिया तरकारी लके ला फेन तरकारी फेन तरकारी अखने तरकारी खियाबो मारिए सब लके ला जाय छै बाजी खाबे और सिटी रिक्शा बैठ रहल है मेकअप करे हां त जो ना कहेगा पठा दे छिया फांसी लगा देते हमरा गोली मार दो जब वो नी थारा ओहिना बोझ देखी त यतबे मेकअप क लेलियो त फेन एकदम लगै छै बाजी ए या बाजी हां कैसे मारे निकलू था कथि भेल निकले जल्दी कंठ में कंठ गोला भेल रहे हरदम चिचियाबित रहे कथि भूकंप भेलै पानी पड़लै हम काला मंगली था हमरा मार पीट रात के लिए ना आ घर में लग देखी त सिटी रिक्शा बैठ के कथि करे है कथि करे है पहले देखियो वाला करना ना पहले कहू ना कथि करे है मेकअप लगबैया हे ओकरा त सब्जी ना वाला भेजने तो पहले देखियो वाला ई सरदुआ हमरा नहीं छिया देता ई टोनकी वाला चलता मरकी वाला टाटी वाला के देखबे छियै चलता प्रकार के एकरा लुरकी नहीं क देलियै ये के दैया के दैया केहन लगै छियै केहन लगै छियै केहन लगै छियै हां कोनी ये मरो न के भाई के भाई केहन लागे है केहन लागे है केहन लागे है सबसे कपड़ा में लग बर्बाद क देल की कथि है सब्जी कहां है हमर तेल कहां है हमर एक पौआ हरद कहां है से कहू गे my गे my गधैला बजरा गिरा देल को सब तीन कहां है तेल कहां है अथी तरकारी या चपना चिचियाय छ कहां है तेल कते दिन खैबे तू के देखतो कोई नहीं देखतो तई मेकअप ला लिया जा क के चलब त सब देखते रे सर दो भूखे रहबे भूखे रहबे मारबे तो चार झापर मारबे लिपस्टिक मिटे तो तब थोड़ देबो हां भैया ए बात कहिया कन तू भैया नहीं लगै छ बहिन जकाँ लगै छ देखी देखी क्या तोरा कहिया तो भाई कम लगै छ आ दादा बड़का तो बेसी लगै छ ओकरा से नहीं फरियाओ हमरा से फरियाओ तेल कहाँ है हमर हम कथि से खाना बनेबै हमरा भूख लागल है जना पानी में उसन का कली है ना ऊपरी से मीट मसाला गरम मसाला सुंधर धा तोर तोर मरल बाबू जिराइत में से लेबे जिराइत में से लेबे वना वना नहीं कर देख देखी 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 गे हमर मेकअप देख तोरा केना बान लागि गेलौ गा मेकअप की ना अपन कमाई से की ना तोरा बर के लागी पैसा रखने छली तेल के लागी ओइसे के लागी ली तोरा टेंशन भेलो तहू एक दिन टिकली कल हमरा नहीं चाहिए टिकली फेकली त नहीं चाही त नहीं बा जो नहीं होतो त नहीं देख ले देख ले वना ने मार हमरा तोरा भाई मरतो गा भाई कब की गा तोरा भाई मरतो गा या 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 लेके जो फिर का क्या तेल लेने हर लेने तरकारी लेने हमरा नहीं चाहिए सामान क्या केना फिरता करते हम त लिपस्टिक क लेलिया सेनूर क लेलिया बात रे कहिया हम नहीं कहले छु पूछ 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 सबटा हम जते जो चले गेल बड़का गुमानी गुमान ढाहि देली ए ई फिरता क गेलौ फिरता क गेलौ लिपस्टिक कइने छली नहीं त मुंह त करी चढ़ो के क्या दे जाला दर्द वाला कहीं का जाला छोरा छोरा हमरो रे गया रखी त हम तारे में राख बारे एक बाजी मारने रहिए बच्चा में से बढ़बे नहीं की मुरिया पर मार या बात भज देख छी अखन या त चिका देखि त देखि त गई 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 देखि ना हुआ ना कैला मार हैं गदया गई देखि त देखि तोरा परोसा कथि हां पोच दे सेनूर में से माथ भगल छी हम ले ना पूरा सीथ मिटा दे मांग से सब हमरा मिटा दे हमरा बुझा हमरा घर वाला नहीं घर वाली भ गेल है हमी मर्दवा बुझाइ छी त जो ना जो ना या क्या देखता गए गोतो मोर यार यकीन ते क्या देखता गए मोर क्या बड़ा दुख करै छियै ये मौगी लागा में देखता या त चिकन मुंह लगे चले या तकरा केना फेरा दिए अब की करबे ढौआ कौड़ी त नहीं है ओकरो हाथ में तै पर कहलकै से लिपस्टिक राखि लै छियै आ समय कुछो हम वापस कऽ दै छी। गदैया गदैया।